नमस्कार मिथिला। अपने समस्त मिथिलावासी के हम राज रोहित मैथिली प्रणाम करै छी। श्रोताबिंद, आइ हम एकटा कलाकारक दर्द लऽ उपस्थित छी जे कलाकार आखिरकार छियै की, कलाकार आखिरकार कहल ककरा जाइ छै, कलाकार के जीवन केना बीतै छै। खास कऽ ई वैश्विक महामारी कोरोना महामारी में जे लॉकडाउन लगलै, मानलहुँ जे लॉकडाउन ई उचित छियै, मुदा एहिमे कलाकार के जीवन व्यर्थ भऽ गेलै। वएह कलाकार के जीवन पर दू पाँति अपना शब्द हम राखी, हमर रचना आउ सुनल जाउ। बुझि नहि सकल हमरा केओ जग में, अरे बुझि नहि सकल हमरा केओ जग में, लागे जेना पहाड़ छी, अपने बुझी हम अपराधी, किएक तो हम कलाकार छी। बुझि नहि सकल हमरा केओ जग में, लागे जेना पहाड़ छी, अपने बुझी हम अपराधी, कारण हम कलाकार छी। परम स्नेही परम स्नेही परम प्रिय कहि सब हमरा बजाबैत, परम प्रिय परम स्नेही कहि सब हमरा बजाबैत, कहियो नहि बुझलहुँ जे इज्जत दऽ कऽ कनि ललचाबैत, कहियो नहि बुझलहुँ जे इज्जत दऽ कऽ कनि ललचाबैत, अपनहिसँ अपना ऊपर करैत हम प्रहार छी। अरे बुझि नहि सकल हमरा कियो जगमे, किएक तऽ हम एक कलाकार छी। दोसर पाँति कहलहुँ श्रोताबिंद, शासन बुझैत, शासन बुझैत जे हम कच्चा कलकतिया अखद खटखट विकराल छी। शासन बुझैत जे हम कच्चा कलकतिया अखद खटखट विकराल छी। सुनू हे यौ सुशासन बाबू, मानल हम कलकतिया, तैयो बटैत मिठका प्रसाद छी। अरे तैयो बटैत मिठका प्रसाद छी, अपनहिसँ अपना ऊपर करैत हम प्रहार छी। सब बुझैत हमरा अपराधी, किएक तऽ हम कलाकार छी। और अंतिम आ तेसर पाँति हमर ओहि समस्त कलाकार बंधुके लेल जे अपना आपमे हिम्मत नहि जुटा रहल छथि, हुनका लेल कही, हमरे लिखलासँ की हेतै, हमरे लिखलासँ की हेतै, जँ देबै अहाँ सब साथ हमर, तऽ की ताकत छै शासनमे जे करत तिरस्कार हमर, की ताकत छै शासनमे की करत तिरस्कार हमर। आवाज उठाबी हम सब एना, आवाज उठाबी हम सब एना, लागै शेरक दहाड़ छी। आब नहि बुझू अपना अपराधी, किएक तऽ हम ही सुच्चा कलाकार छी। अरे हम ही सुच्चा कलाकार छी। और माफी चाहब अगर किनको दिल के ठेस पहुंचल हुए, लेकिन ई हमर सबके मन के दिल के व्यथा छल, कलाकारक हृदय के व्यथा छै, से व्यथा के रखलहुँ। धन्यवाद और बहुत बहुत आभार भाई कुंदन सिंह जी के जपन स्टूडियो आर एम पी स्टूडियो के मार्फत हमरा ई एकटा सुंदर सन कविता परोसबाक मौका दिलथि। आओ अपने समस्त कलाकार बंधु एकरा सुनू और अपना आप एकटा नव हिम्मत जगाबू। जय मिथिला, जय मैथिली।